कतऽ जाही भोरे भोरे लोग कामे करऽ न जते। काम पर जाइ छी। हाँ। सुनू ना। हाँ। ओनी से आयब ना। हाँ। तो बाजारे दऽ के आयब। बाजार दऽ के? हाँ, 1 किलो परोड़ लऽ लेब, कटहर लऽ लेब, करैला लऽ लेब आ ताहिके बाद 1 किलो मिरचाइ लऽ लेब आ नेमो लऽ लेब। अरे बाप रे बा, फरमाइश की लिस्ट तो बड़ी लंबा है। की बात, भोज तोज करे के है की? रोल एक्शन। भोज तोज नहीं है, अचार बनावे। ये अचार बनाबे? हाँ। तऽ भरखरे तऽ आमके कसौजी बनेने छलियै, मिरचाइ तिरचाइ तेल उल कथी कथी आइने देने छलियै, तऽ आब कते अचार बनायब, कथी करब ओते अचार? ए, घर में रही तऽ अहीं खाइ छी ना, खाना बाजी में केना कहै छियै गे, अचार ना हौ एगो। अरे ओते अचार की होते? की होते, कहियो मेहमाने सब अलै तो ओकरा सबके अचार दिए पड़िए ना, तब न कहलक एकर घर के महिला सब निमन है। ए, कई रंग के अचार बनैने है, कथी कथी बनैने है। अहाँ बाते नहीं बुझैत रहै छी तऽ। अच्छा, मतलब लोक सब जे मै मेहमान जे अतै तऽ उ बड़ाइ करत से सोचै छियै। बाप रे बाप, अहूँ सबके जवाब नहीं है। लेकिन अच्छा ठीक है, लू उम्हर से अबै बाजार भेटतै, कटहर लऽ लेबै, परोड़ लऽ लेबै, करैला लऽ लेबै, मिरचाइ लऽ लेबै, नेमो लऽ लेबै। ठीक छै? तब तऽ खुश रहबै ने? हाँ। होतै, हम सब आनि दै छी। आँय? जाओ। अच्छा ल। निमन से जाएब। हाँ, निमने से जाइ छी। हाँ। एहि अचार के लाड़हू चाड़हू वाला कोई नहीं। बनाउ हम ही, ओरियाउ हम ही आ खतै ओ सुपने खा चटतै ओ, कनिका हाथ पर धऽ कऽ, कनिका बाटीमे धऽ कऽ, कनिका रोटी पर धऽ कऽ। ए बाप रे बाप, जीव जे लब्बर लब्बर करैत रहै छै। माय गे, जे देखऽ में तो सुंदर लगी है, हाँ, खाई में कते सुंदर लगत होतै। से न ओरियाए के धैने छौ से मुँह से पानि गिरै छौ। देबौ ने एको रत्ती चाटऽ लागी, हम झाँपि दै छियै। कहाँ दूनी देबौ एक रत्ती तऽ ठोप तऽ सठी नहि देबौ। ओरियाले छै, कते कहलियै गे बौआ कनि मसाला कूट दऽ, तऽ ई हमरा बुते नहि होतौ। ओहि मौगीके कहलियै ई अहाँ ओरियाउ ने, आ चाटऽ लागी तऽ ओहि जे जीव से पानि गिराबै तू भागै जसे। माय, अचार लागत छलियै? हाँ। ए, बनि गेल है? देखो। कते सुंदर भौजी ये। बाप रे बा, एकरा सुन के मुँह जे चटपटाइ छै, खाय से पहिने मुँह चटपटाइ छै आ ओरिया बना में तऽ होबे न करै छै। ये माय, तऽ हम नहीं ओरियलियै, आम हमही कीन कऽ देली, मसाला सब हमही देली, तेल हमही देली। आ ओरियलकै के, फड़लकै के, मसाला के कुटलकै, तेल के के देलकै, नून के देलकै? हम न ओरियली। तऽ सब कीन के हमही देली ना। हाँ, तऽ कीन के देले तऽ की मतलब है? तोरे देबो चाटऽ लागी, हम सब डिब्बा में मुनि के धरब, ओना नहीं चटतै। ये माय, किनका दू ना। जे माय, किनका देला खाई के मन ये करिया। अचार विचार खोजै छै आ तू पहिनही जे ऐंठ कऽ देबही, तू कथी विचारिते रहि जतै। अभी ओ विचार कर दै तब तू खइये, से कहि दै छियौ। कनिका चख लै छी केहन बनल है। कहि देलियौ ने, अभी नहीं खाय वाला है से कहि देलियौ हम। जहिया बनि जतै, तैयारी भऽ जतै ने, तोरा हम देबो, दुनू गोरा अते अते देबो चल, बुझली? अभी नहीं खाय के है। सब किछु हमही आनि के दै छियै, हमरे अहाँ अचार नहि दै छी। हाँ, तऽ तू नहि देबो तऽ के देतै? आ बनाबै छी हम तऽ की भेलै? तैयार होतै तब ने। भात करै छै तब ने हमरा दै छै खाय ला, आ नहि तैयार होइ छै तऽ दऽ दै छै खाय लागी। चल छमकै हमर से। ई बाप रे बाप, दऽ दै एकरा प्रेस के पहिने तेना हमरा ई अथी कऽ देने, हमरा मारते मारते खोलते हम। एगो बात कहू ये बौआ? कथी? जे भी छलै, अचार के जे गमक जे अबै छलै, मुँह में से पानी निकले। ये ठीके कहै छियै भौजी, बुढ़िया केहन है से एको रत्ती नहि छुअ देलक। ये बौआ, एगो बात कहू? कथी? देखियौ तऽ, माय कहीं चलि गेल होतै तऽ जाके कनिका अचार लऽ आयब। देखिए ग। जाउ ने देखू गो ना। देखऽ जाइ छी, रुकू। अचार जे छलै यो। ये भौजी ये। कथी? ये माय चलि गेलै ओहि टोला दिसन। चलि गेल है? हाँ। जाउ ने ये बुआ, किनका लेने आयब। ले ले ये। जाउ ने। आ ठीक है, लऽ कऽ अबै छी। किनका हाथे पर धऽ कऽ लेने आयब। ठीक है तऽ जाउ। लऽ कऽ अबै छी। लू ये भौजी अचार। ये बौआ कते गम कही है। गम गम करिए भौजी ये। खाइ छी की? खाउ न तऽ। आह ये बौआ ये कते निमन अचार है। हाँ ये भौजी ये। एहन अचार हम जिंदगी में नहीं खैने छलियै। हमहूँ नहि खेले छलियै। बुझाइए माई के हाथ में जादू है। माई कुछो बनबी है तो बड़ निमन बनबी। हाँ ये भौजी अपना दुनू तऽ अचार खाइ छियै आ माय देखत तऽ महाभारत घरमे उठा देत। ये बौआ हाँ ठीके बात कहलियै। सुनू ना जाके किनका देख के आउ तऽ माई कहीं चलि आयल की? रुकू भौजी हम देख के अबै छी। गे अते निमन अचार है, माई जे खैतै हमर खुश भऽ जैतै। ओहि छौड़ीके जाय दै छियै आ तब एगो कांड करबै आइ। न है बुढ़िया। ये भौजी नहीं माय आयल। नहीं है? अहाँ। आई बौआ। हाँ। अहाँके पढ़े जायके नहीं हब? हमरा जायके है ना, ट्यूशन जायके है। कखन तऽ जेबै? आब जेबै। तऽ जाउ ना। लू भौजी जाइ छी ट्यूशन पढ़ऽ। हाँ पढ़ाई नहीं छोड़े के चाही। आ, ठीक है भौजी लू। आ, जाओ। हाँ, लू। आब हमरा की रोकतै? अचार दिए से वही टोला में नहिरा है, धो लै छी आ चलि जाइ छी दिए ला। नेताइन दीदी यौ, नेताइन दीदी बुझाइ छै न है। ए ई दीदी तऽ घरहु न है, घुमिते रहै छै खाली। तब लोक नेताइन नेताइन कहै छै कि अगर न बोलनी है नेताइन। जाइ छी हम। आ गेलै? हाँ। ई ले हमर माय के दऽ दियै। अच्छा अच्छा। निमन से जो। होते। घरो नहि छलैया, कतऽ बोलैत रहै छै। गेलियै भेंट करऽ, अचार लाबि दियै। जय भगवान। आँय गे माय गे, ई भरि कठौती अचार छलैया, आ ई अचार कनिके है। देखी तऽ हमर आधा अचार भऽ गेल हब। जे कहाँ गेलै? बाप रे बा, ई अचार कनिको न है, एते महंग से अचार हम बनेने छी। गे कहाँ गेलै मौगी सब? गे निर्लज्जिया सब, अखन ते गाड़ी से बेसत्तर गप कऽ देबौ। आँय गे या ना के लगल हमर अचार खा लेलकै जानू, एते एते धऽ कऽ मुँह से पानी गिरै छलैया। कोइ फुट्टी के बताबै छियै अचार के दे। गे कहाँ गेलै गे? गे मौगी। हाँ। हम पूछै छियौ अचार कतऽ चलि गेलै? के लेलकै या? हम की जाने गेली। घर में रहै छै तो कनके अचार है। तोहरे जीव से पानी गिर छलू, खैने होबे आ देने होबे अरोसनी परोसनी के। ए हमरा बड़ अचार भऽ गेल जे हम सबके देने जेबै। हमने के को देलियै, हमने जानै छी की देख झूठ नहीं बजिए से कह दै छियौ, न तऽ मारऽ लगबो अखन ते हम। हम नहीं खैलियै कहै तऽ छियै। तऽ की भऽ गेलै अचार? के खालके ओहि जगह धरती? हम की जानै की गेलियै? आसमान? आँय हाँ चल गे। कथी भेलौ? तोरा जीव से पानी तखन ते गिरे छलुआ, तो एते अचार के खलकैया? गै बुढ़िया हम गेल छली ट्यूशन पर, सर नहि आयल छल तऽ चलि एलियै घरे। तऽ तू लगल छलही अचार? है नहि। तू ही छौरी सुन के दिया गेल होबी। हम नहीं लगल छलियै अचार। गे देख झूठ नहीं बजे न तो मारे भाई लगो हम नहीं लगा चले अचार के ले के अचार के के हम के नहीं गेलियै के लेलक के नक जे करे छे पाक जे बढ़ल हो के ले के अचार हम के नहीं गेली तू ही ले ले हा कथी भेलैया केना हल्ला होइ छै एतबे अचार है एते अचार छलै एतबे अचार है के न के लऽ गेलै ई कहै छै हम नहि लेलियै ई कहै छै हम नहि लेलियै एकरे जीव से पानि गिरल छलैया देखलियै दूना अचार दू अखने तैयार नहि भेल छलै अचार ओ तोरी के ई अचार के की भेलै अचार हाँ पूछी की भेलै अचार हम के नहीं गेली हो भाई हम गेल छली ट्यूशन पर हम अभी अइलियै सर नहीं छली आयल तऽ ओ जानबे नहीं करे है तो ट्यूशने पढ़ चलि गेल रहे के बचले माय बचले माइया खैने होते तो केकरो देलही है हम ही बनेलियै हम केकरा देबै तुरन्त रे तो जाइ छै दीदी ल बहिन ल हम दऽ अबै चट्टे कथी घोड़ा है ठीके कहै छी कि माइये केना केकरो दऽ देतै उहे हल्ला करै छै के लऽ जेतै अचार यौ हाँ से कह ना आ कि टोला उला में के कोई आदमी आयल छलू रे कोई नहि नहीं हम जानै छी एन्नी तऽ। छलियै ई घरे छलियै टोला में के क्या दे झूठ ई बाजै घर में रहै छी पलंगनी पर खाली पड़ल रहै छै आ ना तऽ ई छोड़ी हाँ, ई हमरे लऽ लिअ। केकरो तोही देलही होई हम नहीं हम गेल छली ट्यूशन पर भौजी से पूछ के रे ये हे दे रहो तो तू नहीं जानै छी एकरा मन में कते कला भरल है से ए सब चीज हम ही दै छियै हाँ देलही होय अहीं देने होबे अपन बेटी सबके तो देलहिया हम जानै छियौ तो ही देलहिया हम नहीं पतियाबू से नहीं कोई देलकैया से कहि दै छियौ गे माय हाँ जे हम जे आबै छलियै ने हाँ तऽ हमर बुढ़बा जे एकर बाबू जे है हाँ से भेटल छलै हाँ तऽ हमरा की कहै छै हम तऽ बात पर विचारे नहि केलियै हाँ। हमरा की कहै छै मेहमान बड्ड नीक अचार हब बाप रे आइये हाँ की बात आप कही बोल बड्ड नीक अचार है से ओ केना जानै है केना जानै है केना जानलकै हम के जाने गेलियै हम कहै छियौ ये देले हाँ खैने होते केन गो देख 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 झूठ नहीं बात झूठ अगर नहीं बात, देलही है से तऽ कह दै ठीके है छियौ। झूठ नहीं बात देलही है हे भगवान भगवान कते अथी कऽ कऽ परेशानी कऽ कऽ शब्द केना दाल देखी कथी कथी दै छौ चोरा कऽ से पहिने बोल मुंह देखी केहन है आ एकर करनी देखी केहन है छुछुन्नर है एक नंबर के छुछुआइत रहै छै दूना दूना पानी गिरैत रहै छै मुँह से छुछुनरी में यही से कहै छी गोरकी मौगी चोरनी हाँ तो ये चोरनी है आ रौदा में धऽ दे देखी एकर करनी रह रौदा में एक कमाई ले देवही के छलू है हाँ। तो माई से पूछ के दीती हाँ खाए लागी देबे नहीं कहा छलिया देवी के चले रे बनतै तब न खतै इहे सुन खाइ छी हम चाटि लै छियौ आँय तैयारी होतै तब न खतै काँचे पठा देलकै कहता आँय की करबी माई छोड़ दे देह जड़ल है ओकरा सबके क्यों नहीं तो किनका दिन जे है से चलि जेती अचार से हाँ नंगटीनी बनबै छै खाली हमरा से बरबर बजै छै मुँह में टेप साटि देबो ई कहैत रहै छौ अच्छा सुन कहै छियौ देख कटहर ले लियो 1 किलो। हाँ। 1 किलो करैला ले लियो। हाँ। 1 किलो हरियरका मिरचाई ले लियो। हाँ। नेमो ले लियो। सबके एके बना। आ पार्सल कऽ देतौ। आप जे पार्सल कर दी तऽ ठीक नहीं होते। हाँ। एके बढ़िया से बना, मर मसाला सब जते होइ छौ सब हम आनि के हम दै छी। गानि के धरबौ, एकोटा निंघर तो एकरा निकाला कऽ देबौ। एकटा अचार कतौ गेलो तऽ एकरा निकालि देबौ। हे बड्ड अहाँके बाबूके खायके मन है तऽ अइए बजा लेबै, दालिओ भात दऽ देबै, तरकारी आ ऊपर से एगो अचार दऽ देबै। बुढ़वा चटैत रहतै, दाँत तऽ है नहि। कैला ओ अपन बना लेतै, हम जे कैला देबै केकरो, हम नहि देबै। केला देबी के को नहीं देबी। लेकिन चोरा के नहि अहाँके देबऽके चाही, ई गलती बात है। खाए ला देबे नहीं करत चले इहो कोई गलती तो आऊ नहीं। इहो बुढ़िया तऽ है एकदम कंजूसनी। हो भाई, हम जाइ छी घर में। हाँ हाँ हाँ, चल।